चले छी ने बौआ। चलू ना, आब तो कतौ अहाँ के जाहू आबे के न है ना। आब हम कतऽ जाबे बूढ़ में? आब तो हम अपने सब चीज जाय आबे वाला भ गेली। आब अहाँ के सब काम हम अपने करब, जतऽ जाएके अहाँ के रुकू गेट खोले छी। हां खोलू। बाप रे कते भीड़ छलिए मालपोत में। लो आब। आब तो हमर आशा तो तू ही दुनू ने भेला। हां हां तब अहाँ के के है से? आ हमरा पर भरोसा नहीं है। चलू लगा दे। चला बाबू चला, रूम में चला। अहाँ पर भरोसा जे मेहमान हमरा नहीं है तो हम केना सबटा अहाँ के लिख देली। आ दोसर विकल्पो तो नहीं है ना बाबू? नहीं है ने। हम सब करे वाला छीते छी त कथि ला बाबू ओते टेंशन तू लै छ। चल हां बौआ तू ही सब करवा। अहाँ सिर्फ खाओ आराम आराम करू। हां हमरा बुद्धि हेबो नहीं ना कुछ करत। अब एते बेर भ गेलै भूख प्यास के समय, एकरा सबके देखबो नहीं करै छियै केम्हर गेलै, कखन नाश्ता जलखै करब। या अहाँ कैला चलि एलियै? बैठू। तो जानै छी शरीर के इनका साथ न दे, अस्थिर से बैठू ना, बैठू ना अस्थिर से। दूर कथी भेलै से की जाने के लिए? कथी भेलै बाबू? घर में रह दे बाहर अकेला चलि आबै छी यहाँ। कहलियै ओ जे जलखै तलखै करैते ने। कराबै छ, आबै छ कनी खेती से त आबै छी त बनाबै छी जलखै। काम छोड़ दिया, जलखैये बना के दियो अहाँ के। पहले खेते में जरूरी है, पहले खानाइए जरूरी है। चलू ना कथी मुंह लगाबै छी? बैठल आबै छी हम। बैठल रहू, आबै छी तब होती त बना दे। आ तब हम सब अपने खाबे न केलिए यहाँ के। खेत पूजा पूजा आय ए के छ? मेहमान ने मेहमान नहीं है कोई। कतऽ गेलन ग? गहूम काटे गेलै दुनू गोटा। बैठ। कहले केम्हर आयल छला, कोन काम से? कहले देख जखन सब्जी लबे लागल, लेकिन सब्जी के नहीं कि नहीं कुछो। कहले की सब्जी बनौते आ की तरकारी बनौते, बुझल है ने? हां कथी भेलै? देख सवेरे चलि गेलै गहूम कटे ला आ हमरा भूखे प्यासे की नहीं होइया आ हम ये बैठल छी आ ओकरा सबके कोनो चिंता फिक्र नहीं है जे हमर बाबू खेलक कि नहीं खेलक, कि पानि पीलक कि नहीं पीलक। कोनो टेंशन ना, कोनो फिक्रे नहीं है ओकरा सबके। जमे लिख देलखिन त बेटी जमा के त भोगत ना, आ भतीजा के अथी के जतन नै होइतै ने। चुप कनिया, भतीजा के नाम ले छ, भाई के नाम ले। चिकन बात कहै छै ना करवा लगै छै। तो भतीजा है वो हमरा भाई के बेटा है ना, हमर बेटा नहीं ना है। कहतथिन बेटा जगह त बेटे होइतै ने। हमरा बेटी है जमा है आ तब हम भतीजा के केना लिखा पढ़ी क देबै? एके गो हमरा बेटी है, एके गो दामाद है, है हमरा नहीं रहे तब ना हम भतीजा के ओकरा the दितियै लिख दितियै। एहन अकिल बुद्धि हमरा नहीं सिखबा। जा यहाँ से। चिकन बात कहलु अथी लगतै ई भोगी हती, हम कथी करबै? हम त कहिया देली भोगी हती। जा ले त औतै ने, देतै ने खाय पिए ला, बनौतै कि ने? जाइ छियन देखी हती। सब अबै हमरे सिखबै ला। पूजा पूजा कथी कहै छ? ए 3 दिन से हमरा बुखार लागल है से तोरा मालूम हो कि नहीं? तो हमरा कथी कहै छ? हम डॉक्टर से चेक कर दियो। तोरा कथी कहबो? कभी ने मेहमान के हमरा दवाई आनि दे, दवाई है सठि गेल। हम त कहबे करबे ना, नहीं लाते छ त हम कथी करियो? त कही ना, कही ना, माथा पर चटने रही हब। कहै छी त नहीं आनि दे है। बड़ तू हम बाजी चाहो। चुपचाप रे बाबू, शरीर भेल तो एने मन खराब तन खराब होते, गन पान पका the देब के ने? दवाई लावे के कोन जरूरी है? रे बूढ़ शरीर भेल तब न तबियत खराब भ गेल। ये जान जान के खोखित रही, जान जान के खोखित रही हट पर तब। तोरा ते एना बुझाय हो जे हम जान जान। हां तू बड़ बुझै छ। बूढ़ हेबी तब न बुझबी। कथी भेलै? कोई दवाई ला दे, बुखार कहाँ तो लगे है, कौन बुखार लगे कि जाने गेली। तब 2 दिन में यहाँ के दवाई कते से लोग कते आय? रेऊ मेहमान ई तबियत पानी अपना हाथ में है। तबियत पानी अपना हाथ में नहीं है तो दवाइयों तो अपना हाथ में नहीं है। आय अब 2 दिन में यहाँ के मन खराब होया तो पैसा कौड़ी होती तभी ना आके दवाई आइन दे कि कर्जा बर्जा करके दवाई आइन दू। आय माथा फाड़ने जाइए, माथा फाड़ने जाइए तो माथा के सीलू न फाड़ने जाइए तो एहन कहीं आदमी भेला केना झझै के बजै छी। है बढ़िया बात कहि त अहाँ के झझै के बजै छी। है अहाँ के त हमरा दवाई आनि दिअ। दवाई आनि दी? कतऽ से दवाई आनि दू? रहू 2-4 दिन एहने। आय हो ई बुखार को दवाई से ठीक होता, अपने 2-3 दिन में ठीक भ जतो। खाना बनैली? हां दव खाना। चलो खाना खाइ ली। तबियत नहीं ठीक है कि त भूखले रहू? तबियत नहीं ठीक है तो नहीं खाओ अभी, खाए तो फेनो मन खराब होय। मंजरी झाड़ झाड़ धोइ लै छियै सब काम कर लै छियै, रौदो एहन भए गेल छै ने। ए कनी काका के कहन बड़ जोर मन खराब है। कथी? काका के बड़ मन खराब भ गेल है, चलू ने कनी देख लै छियै। काका के मन खराब छै त हम कथी करी? मोरो दियौ ने ना। हे जकर नाम जगह जमीन लिख देलकै से नै करै छै। त हमरा अनका जगह जमीन पर थोड़े लोभ छल ग। हमरा के लोभ नहीं है से तो बुझलियै, लेकिन जकर नाम करलकै दवाई इलाज जाके करते नै त हमरा कथी देखै के जरूरत छै? हे त चलू ने, गांव समाज के लोग की कहत कि भतीजा है भतीज पुतोह है, आ बुढ़वा मरै छलै एको बेर घुरि कऽ तकलकै। एकरा में बदनामी होतै ने। ए बदनाम झेले चलू। काका ओ काका के छै? हम शिवा। कथी होय है? बुढ़वा के बेसी मन खराब छै। लेकिन से केना खोखे है रे बौआ, बड मन खराब हो। दवाई नहीं खेला ग? आई 5 दिन से दम नहीं धाल होय हो। ये 5 दिन से मन खराब छै। देखै छियै पूरे लड़ तांग भ गेलै। औ पूजा कतऽ गेल ग? घरे कोई न बुझाइ छै जेना। हमरा नहीं बुझाय किया न गेलियै, कतऽ जाय गेलो? देखियौ त कतऽ उ सब गेल है, एहन जे छै दशा में छोड़ि के चलि गेलै। दवाई तवाई आनक चाही ने बौआ। दवाई लाबि देलकै कि नहि लाबि देलकै किया ने गेलियै? दवाई देने रहितै ई हाल रहितै? ओ तऽ बात छै, 5 दिन से मन खराब छै। हमरा से बौआ केकरो मतलब नहीं है। मतलब नहीं है? एते दिन संपत्ति ले खातिर मतलब छलै, अखनी कोनो मतलब नहीं छै। तो मतलब रहितै तऽ देखते ने बुढ़वा के। ओहे तऽ देखू ने की हालत बुढ़वा बना के राखना छै। देखो कते खोंकी जे ये कथी करबै आप? मेहमान के दया के बजाउ ने। अब कतऽ गेलै, कतऽ गेलै से मालूम है? हमरा नहीं किछु मालूम हो। आइ कते दिन से दवाई सठल है, मेहमान के कहै छी मेहमान तऽ झझे का बाजल। झझे का? रुकू आबऽ दियौ, सब झझ खेनाइ निकालै छै। मेहमान जे आबै छै अखनी ओकरा कहियो 2 कट्ठा बेच के आ बुढ़वा के पूरा इलाज करेतै। इलाज करबू ते ने? हां बौआ। हां कए दिन से कहै छियै मेहमान के जे हमरा ल चलू मेहमान एन डॉक्टर ल नहीं ल जा। कोनो कान बात नहीं बदे हो। देखियौ त सारा संपत्ति लिखवा लेलकै आ बुढ़वा के छोड़ि देलकै मरै ले। संपत्ति के संपत्ति बुझलियै, संपत्ति सारे ला लेलकै, लेकिन बेटी छै, बेटी के फर्ज होइ छै ने यौ। वएह तऽ हम कहै छियै मेहमान तऽ मेहमान, आ पूजा केना छोड़ि कऽ भागि गेलैया? बुढ़वा के बड विश्वास छलै तऽ देलकै। तऽ आब शिवा छै। हां कह ने काका। आब नहीं जीबो हम, आब हमरा जीवा जीवा तू मन स्थिर कर रह ना। नहीं रे भतीजा, आब नहीं हम जीबो, अंतिम सांस हो हमर। केना नहीं जीते? आबो दो ना। सांस गेलै कतऽ अबै कहाँ कखनी होते। बौआ रुकू ना, धरा दै छियै। ए ले लियो जा के सब आइ ए आयो मेहमान हमर सुन त कथी काका जे के ई दशा है से अहाँ सबके आँखि में तो ही भागल है, नहीं देखै छियै? दवाई तबला भी वाला छलै ना, पैसा कौड़ी होत तबे ना। हां मर जेतै, जड़ दिया दवाई। सुनो हमर बात, मर जती मर जते। जब हम सब दुनू प्राणी घर से जब बाहर चल जाइ छी त यहाँ सब ये गुरमिंटी करे आबै छी हमरा घरे। हे ई गुरमिंटी हम कर छियै? हम ही चुप हुन के चुप छै? हां केना गप हे चुप आ कहि दै छी, आगे बजबै जाइ छी हम सब चलि आबै छी। अब बुढ़वा के विभिन्न किस्म केना गप करैया? केना गप करी कहि त अहूँ सब त चलि आबै। बड़ बीमार छै हमरा घर से निकलू सब, बड़ बीमारी त हम जानबै ना। लागे छै जमीन के साथ बुढ़वा के रजिस्ट्री कर लेलियै, देखै ले नहीं आबि सकै छी। अहाँ के लिख दे हमरा, हमरा लोभ नहीं है। निकलू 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 कतऽ? अपना घर जेबै के जेबै करै छै। चुप तुम। हां चुप करै छै। हमर साथे लाज शरम हेबे ने अहाँ के लाज नहीं हे हे ओना कर के मुंह फाड़ के नहीं बात कहि फाड़ के बात हमरा मुंह फाड़ के ये निकलू की जमा जोर भौजी में बात करैया। जाइ छी हुनकी मारे धीरे मारे ई दशा कर दे। ए सुनिए मार जाइ छी हुनकी मारे जाइ छी हम दुनू। हां जाओ जाओ, हमर काका जब तक जिंदा रह तब तक हम एबे कर। हे कथी के काका? कथी के पितिया? हे बड़ माया। बात नहीं करन के देख है अहाँ जे ओना जे बेइज्जती करब छी मन में कथी है। हां देखो ना उ बेइज्जती कर दे बेइज्जती कर दे त कथी दे बेशरम कहि के बेशरम आगे जाके दोसर के बेशरम करे बुढ़वा करलक ना तते मत अहाँ के पूजा करबाक चाही। भला आदमी के काम है हमरा ऐसे निकलू भला आदमी के एकरा बाप जे लगा के आई के नाना के है बाप है हमर है बाप के त कहि दे छी हम हमर बाप के दादा के संपत्ति है बड़ बाजी छी हां कह देली भौजी ओहन बात नहीं बोलू की ए कम से कम उ त अलग घर के छी अहाँ त अपन घर त यहाँ के छी ना ई अलग घर के यहाँ कोन घर के छी लगाई उठा के कोबर में बैठाबे गोसाई घर में बैठाबे बड़ा भी अथी करे घर में नहीं बैठू एकरा लात में यो त ला ना जाओ लाओ ना जाओ सराज कराबे ला जा ना उ त सराज हम करबे की की करबो हम बुझबे करते त जाओ ना त अहाँ जे जमीन लेन छै त अहाँ करू इलाज नहीं लेने छी हम 2 कट्ठा बेच के इलाज करू दूध बेचबे ने करबे 2 कट्ठा बेच छी और जाने है नहीं बेच और जाने नहीं कहा दुनी त लिख देने है भागे ले जाओ लिख दे भागे अरे सिटी लाइन पकड़ू ना कम से कम अहाँ इलाज करू बुझलिए ना। आ यहाँ बात न हम त 4 गोरो के बजा के लाबे आ तब देखू केहन बेइज्जती कराबै छी 4 गो के 8 कोई के लाऊ हम लाऊबे लाऊ करबे नहीं लाऊ तेहन गप नहीं छोड़े वाला जो खाना दे देली वो नहीं बंद कर दे जी केकरा कथि कलै छै। अच्छा देख ले हां जाओ जाओ खाना बंद कर देबे खाना हां त कथि ठीक है देखा दे हां देखा जाओ हमहु देख ले छियै देखा खाना बंद जाओ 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 हम पिलुआ फरतियो पिलुआ फरता अहाँ के ये पिलुआ जाइया फरती जाइया अभी फरी है करत जाओ जाओ। हे आ यहाँ के जे कहै छी अहाँ अपना के कथि बुझै छी आय आइ जे बूढ़ पुराना ससुर अब दमादा बेटी करै छी बौआ कनि पानी दे केकरा कुछ गरम पानी दे दादू कान के देर में गरम पानी कान में धर गरम पानी मर जा घिना भतीजा पुतौ से अभी धमकी देखाबे तेरा भतीजे त कैला न दे भतीजा के कहां करे ताके अब हम नहीं जी अब मर जाओ ना नहीं जी अब नहीं जी अब हम दोनों प्राणी खेत में काम कर चाहिए अब घिनैले है भतीजा के पुतौ के सबके यार के हमरा घर आब के बाद जब कोई घर में आयत ना त टंगरी पकड़ के खिसियाब हम। प्यास से कौन से जरैया जरैया त मुझालू पेट्रोल आइन दू दाद का चला ये खाना के लगा हम हाथ गोड़ दै छी।